तऽ चलू हम क्लास शुरू कऽ रहल छी। सबसँ पहिने हम जे छै से 12 यूनिट अहाँ सबके कहने छलहुँ कि टोटल यूनिट जे छै सबटा यूनिट अहाँके 15 टा छै, जाहिमे ई जे हम क्लास पीडीएफ जे यऽ जाहिमे सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव दुनू टाइप के जे छै से अहाँके हम एकरा तैयार केने छियै। सब्जेक्टिव में शॉर्टकट जे एग्जाम दृष्टि से मात्र जतबे पूछल जाइ छै, अहाँ एतेक बुझियौ कि हमर एक लाइन जे छै ने, हमर एक लाइन ऑब्जेक्टिव छै, एक लाइन जते या ओ ऑब्जेक्टिव या। तऽ देखियौ एहिठाम हम मैथिली साहित्य इतिहास 10म यूनिट से एहि लऽ के अयलहुँ। किनको नेटवर्क के प्रॉब्लम नहीं ने भऽ रहल यऽ। मैथिली साहित्यक इतिहास जाहिमे हमरा आदिकाल सामग्री पढ़बाक छलै। सबसँ पहिने मैथिली साहित्य के जन्म कोना भेलै, तऽ मैथिली साहित्य के जे जन्म भेलै तऽ पहिने शब्द सब भेलै। आ मानि लिअ आब जब तक मानि लिअ हम जे छै से कोनो भाषा के ज्ञान नहि रखबै तऽ हम डायरेक्ट ओहि भाषा के पढ़ि के लिख के या पोथी लिख सकै छियै? नहि ने लिख सकै छियै कोनो भी। जँ आ पोथी लिखबाक लेल या पढ़बाक लेल कोन चीज के जरूरी पड़ै छै? कोन चीज के जरूरी पड़ै छै? पोथी लिखबाक या पढ़बाक लेल सबसँ पहिने अहाँ वर्ण सीखै छियै, भाषा सीखै छियै। तऽ तहिना मैथिली के जे छै से अहाँके पहिने शब्दक विकास भेल, यानी जे हमर लोकल भाषा बोलचाल के छै ओ भाषा के प्रयोग आन आन साहित्य में ओकर भेलैया, जाहिमे हम अहाँके सिलेबस इएह अछि। अहाँके सिलेबस 12 यूनिट के इएह अछि, इएह सिलेबस अछि पाठ्यांश, जाहिमे चर्यापद पढ़बाक छै। चर्यापद अहाँके ई सिद्ध लोकनि के जे छै साहित्य छै, जाहिमे चर्यापद में मैथिली शब्दक वाक्य के प्रयोग भेल छै, मैथिली वाक्य के प्रयोग भेल छै चर्यापद। ठीक है, एकर क्लास हम अहाँके पूर्ण रूप से पूरा हम दऽ देने छी। प्रमुख सिद्धगण यानी ई जे बौद्ध लोकनि जे छलथि अहाँके, जे अपन धर्मक प्रचार करै छलै, जे विक्रमशिला और नालंदा विश्वविद्यालय में जे छै से एकर सिद्ध स्थल छलै, ओहिठाम ई रहै छलै। जखन मुसलमानक आक्रमण के कारण यानी बख्तियार खिलजी जे छै से एकरा आक्रमण केलकै तऽ ई छिड़िया गेलै। छिड़ियेला के बाद जे छै से ई जगह जगह गेलै। एकर टोटल संख्या रहै कतेक? 84 टा। जँ अहाँके पूछत कि सिद्ध लोकनि के संख्या कतेक रहै तऽ 84 टा। ई 84 टा रहै, मतलब ओ हुनक गुरु, ओ हुनक गुरु, ओ हुनक गुरु, एना कऽ के जे छलै, ओ हुनकर शिष्य, ओ हुनक शिष्य, ओ हुनक शिष्य। तऽ ई जते गामक सबके नाम सब पड़ल या, जेना कन्हप्पा, कन्हौली, सरहप्पा, सरहप्पा गामो छै, तऽ ई जे पापा पापा लागल रहत तऽ बुझि जेबै कि ई सिद्ध लोकनि के नाम छै। आ ई बौद्ध तांत्रिक लोकनि के साहित्य छलै, जाहिमे मैथिलीए नहि औरो साहित्य सबके जे छै से जे एहिमे अहाँके वर्णन भेल छै, जाहिमे जेना अहाँके मानि लिअ 84 टा जे रहै तऽ 84 टा रहै तऽ अलग अलग घुमि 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 के अपन धर्मक प्रचार करै छलै। आ जाहिठाम जाइ छलै ओ लोकल भाषाके प्रयोग करै छलै। ओहिठाम के जे छै जेना मानि लिअ जाहि गाममे जाइ छलै, जाहिठाम के जाइ छलै, तऽ जतऽ के जे लोकल भाषा रहै छलै ओहि लोकल भाषाके प्रयोग करै छलै। तऽ ओकरे जे छै से पद सब लिख लिख के ओ अपन धर्मक प्रचार करै छलै, ताहि दुआरे एकरा कहल जाइ छै चर्यापद। ठीक छै, प्राकृत पैंगलम भऽ गेल, डाक वचन भऽ गेल। तऽ डाक घाक वचन हम अहाँ सबके पढ़ा देने छी, इहो अहाँके आदिकाल सामग्री भऽ गेल, जे ज्योतिष परक अगर अहाँके वचन सेहो कहल जाइ छै। डाक घाक के जे छै से ई अहाँके मैथिली छलाह और एकर जन्म लऽ के जे छै से सेहो विवाद छै, मुदा एकर शायद 9म शताब्दी जे छै, 9म शताब्दी या 10म शताब्दी अहाँके मानल गेल छै एहिठाम। डाक घा के जे स्थान नवम शताब्दी छै, सही हम बजलहुँ। एतऽ देखियौ एकर समय जे छै नवम शताब्दी मानल गेल छै। तऽ जँ अहाँके पूछत डाक घा के समय कहिया के मानल गेल छै, तऽ नवम शताब्दी मानल गेल छै। ठीक छै, तकर बाद एहिठाम जे छै अहाँके डाक घा के बारे में हम पूरा पढ़ा देलहुँ, प्राकृत पैंगलम पढ़ा देलहुँ। प्राकृत पैंगलम जकरा अहाँके छंद शास्त्र सेहो कहल जाइ छै या पिंगल शास्त्र अब सेहो कहल जाइ छै। पिंगल अपभ्रंश में लिखल गेल छै, ताहि लऽ कऽ एकरा पिंगल शास्त्र सेहो कहल गेल छै। अवहट एवं पिंगल अपभ्रंश में ई लिखल गेल यऽ। कोन में? अवहट। अवहट ककरा कहल जाइ छै? देखियौ ओहि समय के जे अपना सबके जे मैथिली छलै, प्राचीन मैथिली, ओकरा अवहट कहल जाइ छै। आ ई व्रज के रचना छै। ककर रचना छै? व्रज लोकनि के रचना छै। ठीक छै, एकर टाइमिंग जे छै से अहाँके 12 से 14 शताब्दी छै। 12 से 14 शताब्दी छै। अहाँके एहिमे सबटा ई 13 पेज के या 12 यूनिट, कते? 12 यूनिट। तऽ हम 12 यूनिट लाबे के यह उद्देश्य रहे कि विद्यार्थी के बेसिक चीज के जानकारी प्राप्त भऽ सके। तकर बाद हम जे छै से 12 यूनिट देख लै छियै कोन यूनिट पहिने हमरा पढ़ेबाक छै। ई जरूरी नहि छै कि लगातार 1 यूनिट 2 यूनिट, नहि, जे यूनिट के पहिने आवश्यकता छै। हम अहीं सबके हित में रही ई काज केलहुँ, नहि तऽ दोसर जेना आओर कोनो हिंदी जेना रहैत या केओ रहैत तऽ ओ जे छै से लाइनसँ पढ़ाबैत, लेकिन हम अहाँ सबके बुझऽ के लेल जे छै से हम यूनिट बाय यूनिट हम बाँटि देलहुँ। तकर बाद हमरा ई मैसेज करू अहाँ सब कि वर्ण रत्नाकर जे कि ज्योतिष परक ज्योतिरीश्वर ठाकुर एकर रचनाकार छै,